नमस्कार, स्वागत कऽ रहल छी अपने लोकनिके। एखन चूँकि मिथिलामे बाढ़िक कोन तरहक स्थिति छै से अपने सब देख सकै छियै। कमला शान्त भेली है तऽ दोसर दिस बागमती कोन तरह उफान पर छथि, ओकर ई नजारा अइ। एखन हमरा सब दरभंगा मुजफ्फरपुरके यात्रामे छी आओर जतऽ तक देख रहल छियै दुनू साइड, दुनू कात जलमग्न, जलमग्न आओर जलमग्न। सैकड़ोके बस्ती एहि जल समाधि, कमला, गण्डक, बागमती, एहि तमाम कोसी इत्यादिके जे पानि छै, जीवछ, धौस, नहि जानि कतेको नदी ओ अपन रौद्रतामे, अपन रौद्र रूपमे कतेको बस्तीके जलप्लावित कऽ चुकल अछि, अपना अन्दर ग्रास केने जा रहल अछि, कऽ चुकल अछि। मुदा सरकारी मददके नामपर जे स्थिति छै ओ लगातार सभक सोझाँ छै। 6000 रुपैआ त्वरित सभक अकाउंटमे, मुदा 6000 रुपैआसँ की भऽ सकै छै? हजारक हजार लोक सड़क पर रहबाक लेल मजबूर भऽ चुकल छथि आओर पानि छै कि लगातार विभीषिकाके रूप लेने जा रहल छै। नहि रहबाक ठौर, नहि कोनो ठेकान। जखन व्यक्ति सुरक्षित नहि तऽ माल जालके के पूछैत अछि? जतऽ तक नजरि जाइ छै सिर्फ पानि, पानि आओर पानि। ई उएह दरभंगा मधुबनी छै, ई उएह उत्तर बिहार छै, ई उएह मिथिला छै जकरा एहिसँ 20 दिन पहिले देशक तमाम टेलीविजन पर, तमाम सोशल मीडिया पर ई खबरि कयल जा रहल छलै जे दरभंगा मधुबनी सहित मिथिलाक जलस्तर जे छै से न्यूनतम स्तरके छू देलकै। मुदा आइ स्थिति ई छै जे एहि बीच पानिमे ओ लगभग डूबि चुकल ओ घर, बीच पानिमे लगभग डूबि चुकल ओ गाँव, ओहि गाँवमे जे एकटा टोल छै, जे एकटा घर छै, से पानिमे डूबि गेल छै। बस लगभग 15सँ 20 दिनका ई समय छै। बरखा जतेक हेबाक चाही ततेक बरखा नहि भेलैए, मुदा ई अभिशाप झेलबाक लेल, एहि दंश झेलबाक लेल मैथिल किएक विवश छथि? निश्चित रूपसँ ई एकटा बड़का प्रश्न भऽ सकै छै। तऽ अपने सब देख सकै छियै जे पूरा के पूरा घर, पूरा के पूरा घर पानिमे डूबि गेल छै। आखिर एहि फूसक घरके निर्माण करैमे कतेक समय लगतै? की 30,000 रुपैआमे ई घर बनि सकै छै? नहि बनतै। लेकिन जे स्थिति छै, स्थिति कतेक भयावह छै से अपने सब देख सकै छियै। आओर ई स्थिति कोनो एक पंचायत, दू पंचायत, एकटा प्रखंड, दूटा प्रखंडके नहि छै। नहि जानि सैकड़ो प्रखंड, हजारोके प्रखंड जे छै से चपेटमे छै आओर स्थिति लगातार बदसँ बदतर बनल जा रहल छै। आओर हमसब आओर कोशिश करै छी जे आगाँ तक हमसब चली आओर देखबैत चली जे कतेक कतेक दूर तक जे छै से स्थिति विकराल छै। आओर एक साइड नहि, दुनू साइड लगातार एना बुझा रहल छै जे हमसब कोनो समुद्रके किनारमे चलि रहल छी। मुम्बईके कोनो मरीन ड्राइव या फेर कोनो बांद्रा, बर्ली या गोलाके गोवाके कोनो बीच पर हमरा सब या समुद्रके कातमे चलि रहल छी। मुदा ई दृश्य कैमरा पर जतेक सुन्दर देखैमे लगैत हेतै, एकर अन्दरके जे विभीषिका छै, एकर अन्दरके टीस, एकर अन्दरके दर्द, एकर अन्दरके दंश ओतबे पिजुआयल छै, ओतबे घबायल छै। चाहे ई प्रशासनिक उदासीनता होय या सरकारी तंत्रके विफलता, निश्चित रूपसँ ई कोनो एक सालके कहानी नहि छै। ई कहानी हर बेरक कहानी छै। एहि बेर रिपोर्टिंग हेतै, घोषणा हेतै, तमाम तरहक चीज हेतै, लेकिन पानि कम भेलाके बाद तमाम तरहक चीज शान्त भऽ जेतै आओर फेर ओकरा बाद फेर अगिला साल एहने किछु दृश्य बनतै। फेर कखनो हमरा सब बाढ़िके लेल रिपोर्टिंग करब, फेर हमरा सब कखनो सुखाड़के लेल रिपोर्टिंग करब। मिथिला अहिना उपेक्षित होइत रहती, मैथिल अहिना उपेक्षित होइत रहता और पटनामे बैसल सरकारी तंत्र अहिना 6000 रुपैआके, 30,000 रुपैआके, 90,000 रुपैआके और राष्ट्रीय स्तर पर प्रधानमंत्री आवासके एहिठाम लॉलीपॉप दैत रहता और मैथिल कखनो सरकारी तंत्रके और कखनो स्वयं अपना नसीबके कोसैत रहतथि। सहयोगी धीरेन्द्र कुमार झा और राजीव चौधरी के संग ललित नारायण झा, मिथिला मिरर, मिथिला।